यौ दीदी यौ, अहाँके मोबाइल नीचाँमे गिरल छल ग, एना जे छोड़बै तऽ कोइ लैए ले। धन्यवाद भाईजी, देखियौ घा गेलै, बुझबो नहि करलियै। नहि कोनो बात बहन जी, लेकिन कहली कि अहाँके एहि के है भरना? हमर भाभी के नहि हाथ टूटि गेलै भाईजी, तऽ उहे भरना भेलै। किया नहि गेलै बहन जी? देखियौ ने, आजकल आदमी के कथी भाई थाहे नहि लगे, चट्टे में कथी से कथी भऽ जाए। हाँ भाईजी, हमरो भाभी के अचानके में हाथ टूटि गेलै। बुढ़िया के कत्त कत्त नहीं खोजलकै, बुढ़िया तऽ हॉस्पिटल में ही पड़ल। बुढ़िया तऽ हॉस्पिटल में पड़ल है। ई बात केकरो हम कहबै तऽ कहतै लऽ चलू घरे। एहिसँ बढ़िआँ हम केकरो कहबे नहि करबै। कमेबो नहि करै छियै ने हम, बाबके पालबै तऽ ई बुढ़ियाके पालबै? बुढ़ियो तऽ एगो बोझे भऽ जेतै। रुक, हम केकरो नहि कहै छियै। चंदा, चंदा, चंदा कतऽ चलि गेलै? घरो आओर लागल है। चंदा तऽ कतहु जेबो नहि करै छलै अगना से दूर। आइ से पहिले कहाँ कतहु जाइ छलै? हमरा कहै सुने नहि है। फोन लगा के देखिए कतऽ है ई भेल। फोनो नहि लगे है। कतऽ चलि गेली थाहे नहि बुझाइए हमरा। केकरो अगनामे जाकऽ तऽ नहि बैठल है ई? तऽ आओर हमरा मूडके खराब कऽ कऽ छोड़ि दे। पहिले मायके निशानीके घरमे रखै छी। आइ नहि काल्हि तऽ माय मिलबे करतै, ओ तऽ हमरा पूरा विश्वास है। हम छी अलगे परेशान मायके खोजि खोजि, आ ई घूमैत घूमैत परेशान है। किनको टेंशन तऽ है नहि जकर साउस। बुढ़िया के आदमी अहीं छियै? हाँ दीदी। आउ तऽ। हेतै, आबै छी। भाईजी, अहाँके मायके देखो हमहूँ चलू। है तो पास दिमाग न हो है? दोसर के आदमी के तू देख केना जेबी? चुपे चापे ये बैठ। ठीक है दीदी, है अहाँ नहि जाउ। अहाँके आदमी देखै छियै कते खिसिया है, हमरा जाय पड़तै। हेतै। हाँ दीदी, केला बोलेने छलियै? अहाँ केहन बेटा छियै? अपन मम्मी के ख्याल नहि राखि सकै छियै? दीदी, ई हमर अपन मम्मी नहि छै। एकर गार्जियन के है तऽ? एकर कोई नहीं है? डॉक्टर जी, छैल तऽ हमरा सब कोई है, बेटा है, पुतोह है, घर है, दुआर है, सब कुछ है, लेकिन अच्छे तऽ रहियो के भी हमरा पास कोई नहीं है, कोई न हमर सहारा करे वाला है। र दीदी, नहि कानू। अहाँ बिरामी छियै, अहाँ नहि कानू। ठीक छै, रेस्ट करू। चुप ने मैया, नहि कानू ने, सब ठीक भऽ जेतै। बौआ, हमरा बाहर जाइके हो, लऽ के चल ना। हाँ। होतै, आराम से उठू। आइए, ई कोन साड़ी पहन के अहाँ चलि एलियै आँय? अहाँके दिमाग न अबा? कते नीक तऽ साड़ी। ई कते नीक साड़ी है। आइए, अहाँ एते दिनासँ कहियो हमर साड़ी नहि निंघारै छलै, आइ केला साड़ी निंघारै छी? आइए से उठि के पहिने चल भाभी के देख केना है भाभी से। कनिया। हाँ भैया, कथी भेल भैया कहू ना। चंदा आयल यार, पूरे गाम सगतर खोलि लिअ अग्नि अग्नि, कतऽ थाहे नहि लगैया। भैया दीदी के जे घरे खोजे छी नहीं मिलत। कैले कथी भेलै जे घरे नहीं मिलतै? दीदी तऽ होत हॉस्पिटल में भर्ती। कनिया ई तू कथी बजै छ? कथी भेलै ओकरा से? दीदी तऽ कल पर खसि के हाथ तोड़ि लेलक। हाथ तोड़ि लेलकै? हाँ। के लगलै हॉस्पिटल? संध्या आयल छलै आ ओकर मेहमानो आयल छलै, तभी तमे वहना भऽ गेलै दीदी के, तऽ उएह दुनू के हॉस्पिटल लऽ गेलै। हे भगवान, हमरा घर में कोन काल के बसेरा भऽ गेलै। एक तऽ हम माय के लऽ कऽ परेशान छी, दोसर एकरो हाथ टूटि गेलै। कथी करी आब हम, कथी नहि। भैया काकी के लऽ के जे एते परेशान छियै छोड़ि दियौ ना, आब नहि भेटे वाला हब काकी, बेकार में अहाँ सब परेशान होइ छियै। कनिया केहन बात तू बजै छ? हमर माय हरा गेल है, हम केना छोड़ि देबै? ई बात बताबऽ तऽ, अगर एहि जगह पर तोरे माय जे हरायल हेतै ई तू छोड़ि दितह? तोरा दिल पर की बीततह से बताबऽ तऽ। नहीं भैया, अहाँ सबके परेशानी देखली नहीं ताहि दुआरे कहि देली। ला कनिया हम जाइ छी, हम इएह बुझै लए आयल छली तोरा आगना आयल। हेतै भैया। आयो मेहमान। हाँ भौजी। पट्टी सट्टी तऽ आब कऽ देलकै, तऽ अभी डॉक्टर सब कैला बैठेले अपना सबके, कभी डिस्चार्ज करतै? ये भौजी डॉक्टर के तऽ आबऽ दियौ, डॉक्टर जे कहती ने से करब ने। केना की बुझाइए, सब कुछ ठीक यऽ? हाँ डॉक्टर साहब सब चीज ठीक लगी, आब नहीं दुखाया। अहाँ जखन भरना भेलियै तखन तऽ हम बुझि नहि सकलहुँ, लेकिन ई चीज एक्सीडेंट केना भेल? सर कल पे गेलियै ने पानी लाबे तऽ गिर पड़लियै। हम जानै छियै हमर साउस हमरा शरापित होते, कहैत होते ई मरकी वाली के कोनो न कोनो चीज भऽ जाय, ताहिसँ हमरा हाथ टूटि गेल। अहाँ केहन दिमागके आदमी छै, ककरो भी माता पिताके श्राप नहि लगै छै, ई अहाँके भ्रम छै। सर ओ बात छोड़ू, डिस्चार्ज कखन हेतै से कहियौ। ठीक अछि, अहाँ सबके डिस्चार्ज पेपर तैयार कए दै छै, अहाँ सबके आब डिस्चार्ज भए जेतै। होते सर। ठीक छै, अहाँ सबके डिस्चार्ज पेपर तैयार कए दै छै, अहाँ सब घर चलि जायब, जे दवाइ छै हम लिख दै छी, अहाँ सब चलि जायब। की यो मेहमान यौ, डॉक्टर साहब जे दवाइ लिखतै से सब निमन से लऽ लेब, न तऽ हमर हड्डी नहीं ठीक होतै। भौजी अहाँ टेंशन केना लै छी, हम लऽ लेबै नहि। अरे बाप रे बाप, केहन जोर तबियत खराब भए गेल, चले नहि सकै छियै एकदमसँ। सुलबाह तते जोरके नहि यऽ जे घरसँ जब आबै छियै तब धतपत भए जाइए। कनी देर एहिठिना बैठै छियै, कए बेर हम जायब घर, या ककर फोन चलि एलै। हे भगवान, हे भगवान, अहाँके तबियत खराब। हेलो बाबू, भाभी के लऽ कऽ घरे जाइ छी। कनिया कहलियै कि तोरा भौजाइके नीकसँ ठीक भेला कि नहि, केना छह? हाँ बाबूजी भेलै ठीक, डॉक्टर दवाइ सब देलकै आ कहलकै एही दवाइ पर ठीक भऽ जेतै। हेतै हेतै, ठीके छै, नहि कोनो बात। लेकिन कहलियै कि समधिनियाके केना छै, ओकर कोनो पता चललै कि केना छै? कहाँ कोनो पता चललै ये बाबूजी। ठीके छै। कहलियै कि आ ओ लफुआ छौड़ा कतऽ छै, ओकरा भेजऽ ने। हमहूँ कहै छियै महंग तबियत खराब भए गेल छै, उठे बैठे नहि सकै छियै, ओकरा भेज दह घरे। आ तोहे जे छै ने जाबह तोहर माय नहि भेटतह ताबह तू खोजह, की करबह? ले होतै बाबूजी, पठा दै छी। आइए। हाँ बाबू कथी कहै छला? अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।